दागे आबै छी। हाँ ले या आइकाल्हि रसुनो उखाड़लियै, कनि रसुनो दए देबो, कनि सरिसो दए देबो, आलस उखाड़लियै ओहो दए देबो। इएह ने हमे छियै तऽ तोरा कथीके टेंशन छौ? इएह एक महीनासँ फोन करै छियै दागे या या ना गोर लगै छियौ। केहन छै? कहलियौ की तोरा लए एकटा ना पुरना साड़ी नेने एलियौ। बनल लबका जे लेने रहियै दूटा नबका उड़ा देबो तऽ कहली की ले हम तोर पुरने पिन्हब दए देबो हम दूटा दूटा लबका सूती। भौजी कतौ गे? ओहि घरमे सुतल छै। कनि जो रस सब बात ओकरा तऽ फाँका लहरैत रहै छै। फोन करै छलियै बुझि गेल हेतै। तऽ किया बजा देले? जर तऽ देख हम चलि गेल जर दै जरै छै ओकरा। तऽ होइ छै कि आदमी रहियै जर। रसुन आर उखाड़ लियौ, एते सरिसो उखाड़लियै, पिटलियै, सब असगर केलियै ना। तऽ एको बेर खेत नहि जाइ छौ, एको बेर तू पानिओ न ला। भैया भैया टेम्परेरी भैयाके बात नहि पूछ। हमरा की भेलै जे हमरा फका लहरै? ओकरा जएह कहै छै मौगी सएह करै छै, जएह कहै घरवाली सएह। भैया पहिने एहन नहि छलैया। बाजी गोर लगै छी। है की हमरा अहाँ गोर लगै छी? आँय इएह तऽ 8 दिन नहि भेलै हन आ तब कथी लए एलियै हन एखनिए? आँय तऽ 8 दिन पहिले तऽ आधार कार्ड में नाम जोड़ाबऽ आयल रहे ना। तऽ आधार कार्ड में जोड़ाबै लए कह देने माय गे तऽ ओकरे सुधार कराबऽ आयल रहे। तऽ सुधार करबै लए एलियै तऽ बाजारे में ओनही करा लेतियै रहे कि एहि घर में सुधार होइ छै एतऽ आबि कऽ। आँय माय फोन करके की तोरा की भए गेल? है अहाँ तऽ बुझबे नहि करै छियै। सब दिना छै से बुढ़िया मोन भरा छै, तुरते 8 दिन नहि होइ छै हेलाउ हेलाउ। हँ या अहें फोन कयने हेबै दीपनी छी। भौजी तऽ हम 8 दिन पर अबै छी तऽ कोन अहाँ हमरा कोरा एगो साड़ी दऽ देलियै? बेटी फोन करै छौ तऽ अपन माय को फोन करै। अहें जानै छै जे हमर माय नहि फोन करै छै। बेटी के नियम छै 6 महीना पर जेतै नैहरा कि दौड़ कऽ 8 दिन होइ छै दलैक कऽ दौड़ कऽ आबै छै आ कोरा साड़ी लै छथिन। सुनीता 12 साल भेलै 13 साल आ एकटा साड़ी तऽ हम जनबे नहि करै छी। नहि साड़ी नहि जानै छी, मुँह नहि लगाबू। हम जे दै छियै बुढ़िया के हर जे छै से पाबनि तिहार मे तऽ बुढ़िया कहियो पेन्है छै या जे छै से अगिला साल जे छै पेन्है छै। ओ जे देलियै हमरा पिछला महीना मे लऽ कऽ जे छै से तरभुसका दऽ देलकै। कहाँ छै बुढ़िया के पेटी में? एकोटा साड़ी हमरा नहि देने छै, हम एकोटा नहि। कहाँ छै अहाँके पेटी में? पहिले बोलू। मौसी से भेंट करऽ गेल रही तऽ मौसी के देने। मौसी के दऽ देलखिन। ई बुढ़िया तऽ आब जे छै से बेटी के पाठ लैत रहै छै। ओकरा मौसी के बेटी के देलियै। है तऽ जाउ ने आब जे छै से टाइम भऽ गेल। देखी तऽ आगे ये करे ला बजाबै छै तू हमरा। ये ले खेतै पीतै नहि जेतै, 1 महीना नहि जेतै हमर बेटी। 1 महीना राखबै। 1 महीना जे छै से बुढ़िया हम 1 महीना राखबै गे बेटी के। 1 महीना हम तऽ तिल बराबर रहिन देबै। 1 महीना 1 दिन। है जाउ जाउ जाउ। देखी तऽ माय ना भैया से भेंट करे ले नहीं जेबै। भैया के भैया एतो तब जी फरिया ले भैया दैया जे छै से जल्दी छै देखै जाइ केना करै छै। की भेलै? कथी के हल्ला? गोर लगै छियौ। खुश रह। हां खुश रह। आ सुनू यौ ई रबिया के धरता रबिया के पकड़ खुश रहै छै आशीर्वाद देला। एकरा के अहाँ उठै नै एलियै हन यौ? अरे कोन नै छलै डिरियाइ छलै खूबे त ओकरा उठा के लऽ लियै। की भेलै? कथी लए हमरा हमरा सब ओना हटि के बैठ। है देखियै बुढ़िया के बेटी एलन त भाव बढ़ि गेलै हन। आ रात के जे एक मौसी तेल लखै टांग के पिछड़ैते टांग के पिछड़ैते बुढ़िया के तोड़ दी है। ये चुप ना कथी तोर बाप के दवाई करतो हम तोड़ देबे। कथी ले लेलियै? मैं से भेंट कर एलियै। मैं से भेंट कर एली त पिछले सप्ताह त आयल छलियै, भेंट क के गेल छली। चौक पर आयल छलियै काज से तऽ मैं फोन करके हम कहली कि ठीक छौ। तोरा मालूम है कि घर में एको रत्ती अनाज नहीं है, कोटा वाला चाउर उठा के खाइ छी, अरवा चाउर के भात खाइ छी की? आइए देखियौ ने 2 साँझ भऽ गेलै हन एकरा खाही ले लबै छी रोटी बिना रबिया के। एक तऽ गरीब परिवार से हम सब छी, तोरा एते रुपया खर्चा क के तोरा बियाह शादी हम भोरे आबै छी तऽ साँझ खन चलि जाइ छी, साँझ खन आबै छी तऽ भोरे चलि जाइ छी। आ सुनू यौ उ तेल मालिश ई नहि समझे वाला एकरा घिसे लगा के तोरा खर्चा क के तोरा बियाह शादी क देलक। से घर जेबे सुखी संपत्ति से रहबे। तो नहीं कैलू खेत बेच के हमर माय के ले। मैं कहां से करतो? मैं कमाई हो जो मैं खेत बेच के जे माय के माय के हमरा नैहरा के सबटा सामान देलहा सब देलकै बुढ़िया। केलियै ने नैहरा से फूटल कौड़ी त देनही ने रहोगे तो छी। आगे टीना थारियो ने टीना थारियो। आगे बुढ़िया उ जे छै कोच पलंगरी रहे हमरा नैहरा के से त बेटिए के देलही नै बजर खसनी के देलही। ए तू नै बुझै छी सब बात। बात सबटा बात ई बुढ़िया जहिया जहिया वृद्धा पेंशन उठबे न हो न तहिया ते बेटी के फोन क के बोला लियो पैसा द के एकरा जाई अखन चुपचाप हेला ना चिकन से मौकिया के तो लेबे हजार या लेते के बेटा पुतो के नहीं दे बेटी के बेटी के बियाह क देली त से घर न जेतो कि बात के देरी निपतो समझ ले ले तोर के फसली तही जो जनाइते ल ठीक नहीं जाते हमर बेटा हां देखै छै मैं गे जनाइले त नहीं त चले त से घर जो जही रास्ता से तू अइले हम तही रास्ता जो हम जाई समझ ली सीधा जा हमरा बेटी के देखैया के दुनू के काट गिर जे छै हमरा के काट त तोरे काट कर तोरा बेटी का काट बुढ़िया बाप तोहर काट तोरे गौरव तोरा बाप के तोरा भाई बा के हम जाई छी फसनी तहीने बुढ़िया एते जे छै से करै जे रहै छै एते तोरा हम सेवा करै छियै देखियौ या हां है समझाइयो माई के समझाइयो समझाइयो ये एकर के वो डाले गेल के नहीं ना घबरा देलकै की सुनबै की सुनबै बेटी कत भाग जाई छी देखी बा भाग गेले बुढ़ियो भाग गेले गे हयौ वृद्धा पेंशन वाला त सब पैसा दैये दै छै आ ई अहाँ तका बात बुझै छियै माई जे मीठा मीठा कहि दैया त कुछ नहि अहाँ समझै छियै जेहो दू कट्ठा जे घरारी बचल य उ त जे छै से पुबारिया वाला दू कट्ठवा देखलियै पिछला महीना में लिख देलकै तै दिन से नहि हमरा नहि सोहाइ य आ इहो घरारी जे छै से छोड़िया आबैया लिखबै लए। अब देखियो छोरी भाग गेले ओकरा पीछे बुढ़ियो भाग गेले आ उ केना जेतै उ समधियाना केना चलि गेलै कोती लाज शरम भेलै यौ अहाँ नहि बुझै छियै जमीन लिखबै के चक्कर छै हम जल्दी जाउ केनाहु के जे छै नहि तऽ चलू पैर पकड़ के बुढ़िया के केनाहु चल तऽ घीच के लबै छी। ए गे लालिया ए गे अगर रुक जो दा ए गे अब जाब छोड़िया कर के बोले गे जे मैं रुक ना गे बाप रे ए गे लालिया ए गे रुक ना गे माय गे तू कथी ला करै छी गे तू कहाँ भागल जाइ छी ओकरा पीछे पीछे लालिया एकर के वो ने गेल के चल गेले बुकले चौड़ी गे त की करबी जब जब एल है तब तब कुछ ना कुछ देबे करै छी आय आ सब कुछ जे the देबी त तोर बेटा पुतौ गरीब भ जेतौ ना। आब त बियाह शादी क दिले त अपन सैं घर रसतै बसतै आ की तू सब दिन दाने पुन करत रहबी आ दैते रहबी आब ओकरा सैं ने कमा खटा के खिएतै। मैं बेटा ठीके कहै छै अरे मंगला चौड़ी के बियाह के लिए दिया बुता नहीं है छले त कहलियै असकरे रहै छै मेजमान बाहर में रहै छै हां कहलियै एते बाल भरो देबै त ओकरो हुबा रहतै बदरा चलि गेलै एकर के ओरी गेलै। चुप ना मां ये चुप थिन अब पिछला महीना में बस 8 दिन के बाद जे छै से फेर हम मंगा लेबै लेकिन आब कुछ बेटो पुतौ ले सोचथिन चलि गेलै चौड़ी के बोले गेल जाय दहिना की भई त घर पर जाके खा लेतै ना वो अपना घर पर खा लेथिन सुनथिन बेटो पुतौ ला कुछ सोचथिन माय। अरे मंगला एके दाबे ना करै छी लालिया गा मर जेबै त काल्हि ना करबी हमरा लालिया नहीं गे गे ना तू कते अथी बनै छ देखी बेटी पर आया धन होए बुझली अब शादी बियाह क देली तो अपना घर दुआर नहीं रहतै कते दिन रहबै। आइ हमहु जे छै से केकरो बेटी रहिए फेर हम हिनका लगन छियन कि नै हम कहाँ जाइ छियै 8 दिन पर 6 महीना हम जाय दै छियै देखै छियै मंगला जते मजा तोरो पर छै तते बेटी हमरा लालियो पर छै। हां तोरा लिए तो दुनू संतान बराबर हो ना एकर खेला नै बुगले चलि गेलै लालिया चलि माय चलथिन चल चल घर चल चलू माय चल चल घर चल चुप जाय दही फेर बोला लेबे चिंता कला करी फेर मेला।